सब्सक्राइब कीजिए और बेल आइकन को हिट करना मत भूलिएगा ताकि सारे वीडियो रिलेटेड लेटेस्ट अपडेट्स आपको मिल सकें। सभी को मेरा सादर प्रणाम और मधुश्रावणी की ढेर सारी बधाइयाँ। आइए आज छठम दिन की कामदेव की दहन की कथा मैथिली में सुनते हैं। हिमालय ओतय एक दिन नारद मुनि अयलाह तऽ हिमालय हुनका गौरी के देखा के पुछलखिन जे हिनक विवाह ककरा संगे होयतनि। नारद मुनि गौरी के हाथ देखि कहलखिन जे हिनकर विवाह महादेवक संगे होयत, किन्तु ओहिना न होयत। महादेव अखन अहींक शिखर पर तपस्या कय रहल छथि। ई नित्य ओतय जा कर हुनकर सेवा करथि, तखन ओ प्रसन्न भय हिनकासँ विवाह कयथिन। गौरी चेष्टागरी भय गेली। हिमालय हुनका नित्य दो गोट सखीक संगे महादेवक सेवा करबय पठाय लगलथिन। देवतागण महादेवक तपस्या भग्न करैके लेल गौरीके दिश हुनकर ध्यान आकर्षित करबाक हेतु तपोवनमे कामदेवके पठाओल। कामदेव अपन मित्र वसंत आ स्त्री रतिके संगे ओतय पहुँचली। वसंतक महिमासँ समस्त वन गाछ सब फुलाय लागल। सुगन्धसँ वन प्रान्त गमकि उठल। फूल सब पर भमरा मंडराय लागल। गौरी सजि धजि के बासंती फूलक गहना पहिरि सखी संग ओहि वनमे पूजा करबाक हेतु पहुँचली। गौरी तऽ परम सुन्दरी छलथिन, ताहि पर ओहि दिनक साज श्रृंगार आ फूलक सजावटसँ हुनकर अंग अंग सौन्दर्य निखरि गेल। गौरी महादेवक लग पहुँचली कि कामदेव ठीके ओही समय अपन बाण चलाओल। बाण महादेवक लग खसल। महादेव गौरी दिश तकलखिन। गौरी महादेव के प्रणाम कय पूजा कयल आ कात भय ठाढ़ी भय गेला। गौरी के सुंदरता देखि महादेव आकर्षित भय गेला। आजुक अहाँक शोभाक वर्णन के कय सकैत अछि? एतबा कहि महादेव गौरीक आँचर दिश हाथ बढ़ाओल कि महज संकोचवश गौरी कनेक दूर हटि महादेवक दिश टकटकी लगा देलखिन। महादेव के एकाएक ध्यान मे उठल, यदि उहे एना कामातुर भए जेता तऽ आन लोक की करत? ओ एम्हर ओम्हर ताकय लगलाह तऽ झाड़ी मे नुकायल कामदेव के देखलखिन। हुनका बड़ तामस भेल। क्रोधसँ हुनकर त्रिनेत्र खोजि खुलि गेलखिन। तुरंत कामदेव जरिके भस्म भए गेला। रति अपना स्वामी के भस्म होइत देखलखिन तऽ ओ मूर्छित भऽ गेलखिन। होश भेला पर ओ करुणा विलाप करय लगली। देवता लोकनि के रति के ई दशा नहि देखल गेल तऽ ओ महादेव ओतय गेलाह आ कहलथिन जे एहिमे कामदेवक कोनो दोष नहि छल। ई तऽ हुनके सभक प्रपंच छल जे महादेव कहुना गौरी दिश आकर्षित भए हुनकासँ विवाह कऽ लेथिन। तखने तारकासुर हुनका सबके उद्धार तारकासुरसँ हुनका सबके उद्धार भए सकैत छल। महादेव कहुना रतिके स्वामीके जीबाक उपाय कए देथुन। महादेव कहलखिन, कामदेव मुइला नहि, मात्र हुनकर शरीर जरल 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 अछि। हुनका एखन ओ शरीर प्राप्त नहि हेतनि। समुद्रमे शम्बर नामक दैत्य अछि। रति ओतय जाय एखन ओकरे संग रहथु। द्वापरमे श्रीकृष्णक बेटा प्रद्युमन जन्म लेताह। जन्मिते शम्बर हुनका उठा कए अपन नगर लए जयताह। रति के ओतहि प्रद्युमन के रूप मे कामदेव भेटथिन। जखन ओ पैद्य होता तखन शम्बर के मारि के ओकर धन सम्पत्ति सहित रति के द्वारिका लए जयथिन आ रति सँ विवाह कय सुख विलास करताह। ई बात सब देवता लोकनि के कहि महादेव अंतर्धान भए गेला। रति शम्बर ओतय आश्रय लेबाक हेतु विदा भेली आ कामदेव से पुनर्मिलन क प्रतीक्षा करय लगली। आशा करती हूँ कि आपको यह कथा अच्छी लगी होगी। सातम दिन की गौरी की तपस्या कथा अगले भाग में है।